की हम सब मान कऽ चली जे 2029 के लोकसभा इलेक्शन में विश्वगुरु अखिल ब्रह्मांडाधिनायक नरेंद्र मोदी एहिठाम आबि कऽ जे छै से फेर कोनो एहि छहर देवाली जे पूरा भऽ जेतै तकर उद्घाटन करता या फेर एम्स बनबो करतै? दिक्कत ई अइ जे अहाँ सबके आदत भऽ गेलै अहाँ सबके जी हजूरी करैके। 3.5 सालमे जे छै से देवघर एम्स और करीबन ओतबे समय में गोरखपुर एम्स बन कऽ तैयार भऽ जाइत छै, लेकिन 14 महीना शिलान्यास के 14 महीना के बाद जे छै से मिथिलावासी के की भेटलनि हेँ से ई गोपाल जी ठाकुर आखिर किया नहि बाजि रहल छथिन एहिपर? माननीय डेली जे प्रेस कॉन्फ्रेंस करै छलखिन हँ नीतीश कुमार के खिलाफ और 7 टेलर माटि पर जे बड़का भारी इएह 26 जनवरी के समय में झंडा तोलन या 15 अगस्त के समय में झंडा तोलन करैत छलखिन हेँ, तऽ तखन जे छै से अखन आब किया नहि बाजि रहल छथिन? ओहि समयमे जखन हम नीतीश कुमारके आलोचना करै छलियनि हेँ तऽ उएह गोपालजी ठाकुर कहै छलाह जे ललित जी आइ बहुत शानदार रिपोर्टिंग, लेकिन आइ जखन हुनका आलोचना कऽ रहल हेबनि तऽ हुनका आओर हुनका समर्थकके जे छै से कने लगैत हेतनि मिरचाइ जेना, बुकनी जेना। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा पाछाँ दरभंगा के दिव्य एम्स जे छै से चमकि रहल हैत। ई प्रवेश द्वार छै। 2015-16 के जे बजट होइ छै केंद्र सरकार के, ताहिमे दरभंगा में एम्स बनेबाक एकटा झुनझुन्ना नरेंद्र मोदी मिथिला के दैत छथिन। हालांकि ओ बिहार के दै छथिन, लेकिन कृपा पात्र हमरा सब नीतीश कुमार के छी जे ओ दोसर एम्स दरभंगामे बनेबाक घोषणा करैत छथि। तमाम तरहक उठा पटकके बाद पहिले ई डी एम सी एचमे हेतै, ताहिके बाद अशोक पेपर मिलमे जेतै, ताहिके बाद एम्हर हेतै ओम्हर हेतै, अंततो गत्वा जे छै से 13 नवम्बर 2024 के माननीय नरेंद्र मोदी, अखिल ब्रह्मांड के जे छै से सृष्टि के निर्माता, नव भारत के विश्वकर्मा, ई नाम देनिहार एहिठुनका जे सांसद गोपाल जी ठाकुर छथि, हुनका जे छै से आग्रह पर एहिठाम आबि कऽ 13 नवम्बर 2024 के एम्स के शिलान्यास कऽ कऽ पूरा सम्पूर्ण मिथिलावासी, ई गोपाले जी ठाकुर के शब्दमे कहि रहल छी, सम्पूर्ण मिथिलावासी के जे छै से एकदमसँ एहिठाम कृतार्थ कऽ दै छथिन। आओर 13 नवम्बर 2024सँ आइ हमरा सब जे बात कऽ रहल छी 2026 के, आइ अहाँके ठीक 23 तारीख छै, 24 तारीख छै, माफ करब, 24 जनवरीके हमरा सब बात कऽ रहल छी। आओर एहिठाम एम्स निर्माण पर ई कतेक 20 22 25 फीटके एकटा गेटके स्ट्रक्चर आओर लगभग 200-300 मीटरमे जे छै से 400 मीटर भऽ जाउ, 300 मीटरमे ई देवाल ई भेल। करीब जे छै से अहाँके 11 सालके आमदनी दरभंगा एम्सके। डीएमसीएच परिसरमे जखन 7 ट्रैक्टर माटि खसैत छै तऽ ताहि बातके लऽ कऽ गाजा बाजा ढोल नगाड़ा मखानके माला तमाम तरहक चीजके लऽ कऽ गोपालजी ठाकुर ओहिठाम बैसैत छथि आओर एकदम आन्दोलन पूरा कऽ दैत छथिन जे हमरा सब जे छै से एम्स निर्माण कऽ देलहुँ। चलू, ओहिठाम एम्स नहि बनलै, एम्हर सरकार टूटि गेलै, गोपालजी ठाकुर जे छै से डेली अबै छथि, नीतीश कुमारके जे छै से उल्टा पुल्टा उल जलुल तमाम तरहक चीज कहि दै छथिन। एम्स नहि बनलै, एम्स किया नहि बनलै? ताहिके बाद इएह ठाम जे छै से अनशन पर बैसै छथि गोपालजी ठाकुर खत्तामे, मंच टूटि जाइ छै, बेचारे घायल सेहो होइत छथि। तकरा बाद जे छै ओ दर्द चोट बेसी लगै छनि, सरकार पुनः जे छै से नीतीश कुमारके सङ्गे बीजेपीके बनि जाइ छै। फेर जे नीतीश कुमार द्रोही छलाह ओ माननीय भऽ जाइ छथि, माननीय नीतीश कुमार, फेर गोपालजी ठाकुरके शब्दमे कहि रहल छी। फेर जे हुनकर ओ खसलाहा चोट लागल छलनि से एकदम चोट दुरुस्त भऽ जाइत छनि आओर तकरा बाद जे छै से इएह ठाम एहि परिसरमे एकदम गाजा बाजाके सङ्गे एम्सके शिलान्यास कयल जाइत छै आओर मिथिलावासीके झुनझुना पकड़ा देल जाइत छनि। 3.5 सालमे जे छै से देवघर एम्स आओर करीबन ओतबे समयमे गोरखपुर एम्स बनि कऽ तैयार भऽ जाइत छै, लेकिन 14 महीना शिलान्यासके 14 महीनाके बाद जे छै से मिथिलावासीके की भेटलनि हेँ से ई गोपालजी ठाकुर आखिर किया नहि बाजि रहल छथिन एहिपर? माननीय डेली जे प्रेस कॉन्फ्रेंस करै छलखिन हँ नीतीश कुमारके खिलाफ और 7 टेलर माटि पर जे बड़का भारी इएह 26 जनवरीके समयमे झंडा तोलन या 15 अगस्तके समयमे झंडा तोलन करैत छलखिन हेँ, तऽ तखन जे छै से अखन आब किया नहि बाजि रहल छथिन? ओहि समयमे जखन हम नीतीश कुमारके आलोचना करै छलियनि हेँ तऽ उएह गोपालजी ठाकुर कहै छलाह जे ललित जी आइ बहुत शानदार रिपोर्टिंग, लेकिन आइ जखन हुनका आलोचना कऽ रहल हेबनि तऽ हुनका आओर हुनका समर्थकके जे छै से कने लगैत हेतनि मिरचाइ जेना, बुकनी जेना। हालाँकि ई हुनके लोकनिक कृत्यके जे छै से हम देखार कऽ रहल छियनि आओर किछु नहि कऽ रहल छियनि, कारण एहि दुआरे जे 14 महीनामे एम्सके एतेक रास काज हमसभ देख रहल छी। पहिले ई भेलै जे 190 एकड़ जमीन एहिठामसँ बिहार सरकारसँ चाही एम्स बनेबाक लेल। बिहार सरकार जमीन दैके लेल तैयार भेलै। पहिलका जे एकर प्रारूप रहै ताहिमे रहै जे एहि जमीनसँ रोडके ऊपर आनिकऽ एकरा भराकऽ ताहिके बाद एम्स निर्माण हेतै। लेकिन तकरा बादके जे स्थिति छै ओ ई रहलै जे नहि, एम्स जे छै से आब माटि भराकऽ एम्स नहि बनतै। ओकरा की कयल जेतै तऽ एम्सके शहर जमीने परसँ उठायल जेतै आओर एकरा एलिवेटेड रूपे, अर्थात नीचाँके जे जगह छै तकरा पार्किंगके या फेर अन्य कोनो चीज छै तकरा अंडरग्राउंडके ओहि रूपमे इस्तेमाल कयल जेतै आओर जमीनसँ जे छै से लगभग 20-22 फीटके ऊपरसँ कंस्ट्रक्शन काज शुरू हेतै आओर ओहिठामसँ एम्सके उठायल जेतै। तऽ एहिठाम हम दोषी राज्य सरकारके एहि दुआरे नहि मानै छियै कि केन्द्रके जे जे रिक्वायरमेंट रहलैए से प्रायः सबसँ पहिले जमीन जतेक केन्द्रके राज्य राज्य सरकारके देबाक छलै ओ राज्य सरकारके जे छै से द्वारा जमीन एहिठाम दऽ देल गेलै। ताहिके बाद आओर किछु आधारभूत संरचनाके बात कहल गेल छै, जाहिमे पानि छै, बिजली छै, इत्यादि इत्यादिके बात भऽ रहल छै। लेकिन एहि 14 महीनामे अहाँ जानि सकै छियै जे 14 महीनामे ई एतेक रास काज भेलैए। आओर मिथिलाके जे एहिठुनका लोक छथि, दरभंगाके एखन तऽ आब जे विधायक छथि ओ तऽ प्रदेश अध्यक्ष सेहो संजय सरावगी बनि गेल छथि आओर निश्चित रूपसँ एहिसँ पूर्व जे निवर्तमान जे एहिठुनका अध्यक्ष रहलखिन हेँ भारतीय जनता पार्टीके, मतलब पूरा केंद्रीय स्तर पर कहि रहल छी, जगत प्रकाश नड्डा जे एखन स्वास्थ्य मंत्रीके रूपमे से हमरा सबके देखना जाइ छै, तऽ ओ लगातार ओहो इएह जगहसँ हुनको जे छै से लालन पालन एतहिए भेलनि हेँ, इएह ठामसँ शिक्षा दीक्षा भेलनि हेँ बिहारेसँ, तऽ बहुत नीक जकाँ जगत प्रकाश नड्डा एहि बिहारके जनैत छथिन। लेकिन 14 महीना ई आत्मावलोकन करबाक चाही गोपालजी ठाकुरके, संजय सरावगीके आओर एहि क्षेत्रमे भारतीय जनता पार्टीके जतेक विधायक छथि, ई हुनका आत्मावलोकन करबाक चाही कि 14 महीनामे एतेक रास डेवलपमेंट छै, आखिर एहिसँ बेसी काज किया नहि भऽ रहल छै। जखन नीतीश कुमार संगे गठबंधन टूटि जाइ छै तखन गोपालजी ठाकुर मुखरतासँ भारतीय जनता पार्टीके तमाम विधायक, एहिठुनका मधुबनीके सांसद सब गोटा मुखरतासँ जे छै से नीतीश कुमारके नोचऽ लगैत छथिन। लेकिन जखन नीतीश कुमार सटि जाइ छथिन तऽ फेर वएह माननीय भऽ जाइ छथि आओर हुनके चरण वन्दन करैमे जे छै से अन्दन वन्दन चन्दन अभिनन्दन गोपालजी ठाकुरके मखानक माला एकदम नित दिन जे छै से पहुँचैत रहै छनि। लेकिन ई सवाल एहि दुआरे गोपालजी ठाकुरसँ पुछबनि जे एते टटा जे काज करै छी ताहिपर जे ढोलहो पिटबाबै छियै, तऽ ई जे 14 महीनासँ काज एतेक रास भेलै, ई अकर्मण्यता ककर कहल जेतै? ई अहाँके कहल जायत। अहाँ दोसर टर्मके एहिठुनका सांसद छी आओर सभटा चीज अहाँ कहै छियै जे अहीं करा देलियै। आज़ादीके बाद फल्लाँ चीज नहि भेलै तऽ हमरे शिलान्यास कयल छै, ठिमकाना चीज अगर एलै तऽ हमही आनि कऽ दऽ देलियै, तऽ फेर 14 महीनामे अहाँके ई अकर्मण्यता किया देखा रहल अइ? आखिर 11 सालके बाद आओर कतेक समय अहाँ सबके चाही? की हमसब मानि कऽ चली जे 2029 के लोकसभा इलेक्शनमे विश्वगुरु अखिल ब्रह्माण्डाधिनायक नरेंद्र मोदी एहिठाम आबि कऽ जे छै से फेर कोनो एहि छहर देवाली जे पूरा भऽ जेतै तकर उद्घाटन करता या फेर एम्स बनबो करतै? दिक्कत ई अइ जे अहाँ सबके आदत भऽ गेलै अहाँ सबके जी हजूरी करैके। सवाल तऽ अहाँसँ पूछल जायत जे आखिर 14 महीना शिलान्यासके बाद जे छै से किया नहि अहाँ सबके काज देखना जा रहल अइ? बहुत गोटा कहता अहाँके तेवर बदलि गेलै, लेकिन पिछला जाकऽ देखू जते एम्सके रिपोर्ट छै शायद हमरासँ बेसी केओ केने हैत आओर हरमे इएह तेवर रहलैए, तेवर बदललैए नहि। एहिठाम 300 मीटरके देवाल ठाढ़ कऽ देनाइ कतऽ 14 महीनामे हमरा लगैए जे एम्सके पूरा स्ट्रक्चर ठाढ़ भऽ गेल रहितै, लेकिन किया नहि भऽ रहल छै? एहिपर गोपालजी ठाकुर कहियो प्रेस कॉन्फ्रेंस केलनि? एहिपर एहिठुनका जे विधायक छथि, भारतीय जनता पार्टीके जे प्रदेश अध्यक्ष छथि, कहियो प्रेस कॉन्फ्रेंस केलनि? बगलके जे सांसद अशोक यादव छथि से कहियो प्रेस कॉन्फ्रेंस केलनि? या भारतीय जनता पार्टीके जे तत्कालीन प्रदेश अध्यक्ष छलाह है सम्राट चौधरी जे रैली करै छलथि हेँ, ओ कतऽ छथि? ई जरूरत छै जे सिर्फ कि मिथिलावासी अहाँ सबके बहिया अइ जे अहाँके एकदम खरीदल वोट अइ जे अहाँके वोट दैत रहत, अहाँके जिता देत आओर अहाँ सब निश्चिन्त भऽ जायब। जखन 2024 के इलेक्शन अबै छै तऽ अहाँ एहिठाम आबि कऽ शिलान्यास कऽ दियौ, 2029 के जे इलेक्शन औतै तखन एकर छहर देवालीके उद्घाटन कऽ देबै। बाँकी समय जे छै से नरेंद्र मोदी अहाँके पेरियार, अम्बेडकर और गांधी तीनूके मिलाकऽ जे छै से एकटा नया विश्वगुरु बनबाक, हुनका शान्तिके नोबेल लेबाक छनि आओर ताहिमे ओ लागल छथि। फेर इलेक्शनके समय औतै तखन फेर ओ एहिठाम जगता। एखन आब ओ चूँकि एहि जगहसँ जे छै से वन्दे भारत चलाबैत चलाबैत आब ओ गुवाहाटीसँ कलकत्ता चला देलखिन। चूँकि एहि दुआरे जे असममे से इलेक्शन छै, बंगालमे से इलेक्शन छै, तऽ नरेंद्र मोदीके विकास जे छै से इलेक्शने इलेक्शने देखाइत छनि। आओर हुनका लोकनिक जे सांसद विधायक छथिन ओ भरि दिन नरेंद्र मोदी की की बजलखिन तकरा अपना फेसबुक आओर सोशल मीडिया पर शेयर करबामे व्यस्त छथि। लेकिन हमरा सबके जे देखना जा रहल अइ जे चमकैत जे कहलहुँ हेँ समस्त डिपार्टमेंट ई तमाम, आ ई सबसँ बड़का बीचमे जे एकदम हरियर देखा रहल अइ ओ भेल एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग। ओ अहाँके ओहिठाम जे छै से तमाम जे नाम ताम अहाँ सब एबै लिखाबैके लेल, पर्ची तर्ची ओएह कटायल जाइ छै। तऽ सब गोटा जय जयकार करू आओर अखिल अखिल ब्रह्माण्ड अधिनायक एहि विश्वके जे छै से भारतीय जनता पार्टी पूरा विश्वके सबसँ नमहर पार्टीके जे जगतगुरु छथि, राजनीतिक जगतगुरु नरेंद्र मोदीके हमरा सब जय जयकार करैत रही जे एतेक सुन्दर एम्स बनाकऽ जे छै से 190 एकड़मे हमरा सबके दऽ देलनि हेँ। आओर आब इलाज करबै करेबाक लेल जे छै से हमरा सबके दरभंगासँ बाहर कतहु नहि जाय पड़त। एहिठाम जे छै से गोपालजी ठाकुर ओहिठाम चलि जायब, संजय सरावगी जी ओहिठाम चलि जायब, अशोक यादव जी ओहिठाम चलि जायब आओर तमाम जे एहिठुनका बीजेपीके विधायक सब छथि हुनका ओहिठामसँ लेटर लिखा कऽ आनि लेब जँ एहिठाम कोनो दिक्कत होइ। हालाँकि हेबाक नहि चाही। लोकलके जे छै से जहिना UGC मे ई सब नरेंद्र मोदी सब आर कोटा बान्हि देलखिन हेँ तऽ तहिना पेशेंटके सेहो एहिठाम कोटा बान्हि देथिन आओर ओकरे लऽ कऽ जे छै से एहिठाम हमसब इलाज करायब आओर अपन जे अखिल ब्रह्माण्डाधिनायक प्रातः स्मरणीय नरेंद्र मोदी छथि हुनकर जय जय करैत रहबै। तऽ एहि 14 महीनाके विकास कार्यके सङ्गे जे छै से एहिठाम छोड़ने जा रहल छी। आओर हँ, एहिठाम जे केओ गार्ड बैसल रहै छथि, जखने एहि रोड परसँ जे छै से नीचा हेबै तखने ओ अहाँके कहता, मतलब अहाँ अन्दर नहि आबि सकै छी, बड़का काज भऽ रहल छै। कारण एहि दुआरे जे एक ढेला माटि जँ एहिठामसँ अहाँ लऽ कऽ चलि जेबै तऽ दिक्कत भऽ जेतै। एम्सके जे माटि एतेक भरायल गेलैए ताहिमे से एक ढेला माटि कहूँ अहाँ घर लऽ कऽ चलि जइयै। तऽ ई नरेंद्र मोदीके विकास देखा रहल छनि, ई गोपालजी ठाकुरके विकास देखा रहल छनि। तऽ एहि विकासके देखू आओर एकदम जे छै से जहिना हमसभ ताली थाली थोपड़ी बजबैत रहलहुँ हेँ नरेंद्र मोदीजी जेना के लेल, तहिना हमसभ बजाबैत रही आओर एहि विकासके देख कऽ जे छै से प्रसन्न होइत रही। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर फेर अबै छी नरेंद्र मोदीके एहने कोनो जे छै से यशगान, एहने कोनो गुणगानके लऽ कऽ। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।